अरे बुआ कते नीक छी अहाँ यौ। आइ जे एहि मोबाइल में हमरा सब कुछ सिखावे ला एलै यौ। एनी देखियौ ने, एनी देखियौ ने, एक पर एक फंक्शन सब है का। हाँ, सिखा दिअ ने, सिखा दिअ ने, हमरा तऽ कुछो अखन तक बुझे नहि अबै छै यौ। की कहै देखियौ छी? मोबाइल चलावे के लेल ना हाँ। तीन चीज के ज्ञान होय के चाही। कथी कथी? पहले की यूट्यूब, हाँ बुझलिए? हाँ। दोसर फेसबुक, हाँ आ तेसर क्रोम ब्राउजर। हाँ हाँ, ये तीन चीज के ज्ञान अगर भ जाए, हाँ। तो मोबाइल चलावे में कोनो दिक्कत नहीं है। अच्छा, हाँ। हमरा सिखा दिअ ना, सिखा दिअ हमरा यौ बौआ। देखियौ, देखियौ। हर चीज हमरा सिखा दिअ। अरे चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना। हाँ, हम अहाँके दिल में केना जेबै, सीढ़ी नहि लागल है बा। अरे अरे, आई में कहै छी यूट्यूब में बजबै ने माइक में हाँ। ई गाना तऽ फट नु चलि एतै। ओ तऽ तेना तोरा समझा के हाँ, कहू ने, हाँ। हमरा जे ओते बुझायल तऽ हम पहिले से मोबाइल नहि चलैतियै। हाँ। अपने कहियौ तऽ। आई में जे बजबै मुंह से हाँ। उ गाना चलि एतै, उ वीडियो चलि एतै। अच्छा रुकू, हम कहै छियै। ए, कहाँ गेलौ ये? बलम जी I love you वाला गाना दिया तऽ। रोबे बलम जी I love रोबे, ई छोरा की करैया का चूल्हा न? ओ ओ दमा भी गए? आय। ए छोरा के के काल के आइ बदला? हम। तू? हाँ। जा। ए, निकाल। मेरा रे रे, तू जे हमरा पाँव नंग घुसिया छी, तोरा के बदल मारे छी एकरा या? के बदल के? भौजी बदल के, हमरा और के बदल के? हमरा मोबाइल में कुछ बुझे नहीं आवे ना, ताहि दुआरे। बौआ, अरे हमरा मोबाइल सिखाबै छी एकरा चलनाइ कि केना केना चलायल जाइ है। रो भाई, तू बड़का इंजीनियर छी जे हमरा बहु के सिखबै छी मोबाइल चलाना। बुझियौ, हमरा भलाई सर के कुटुम जमाने नहीं में। जाने। हम कोनो सर कुटुम के फोन कऽ के बजा लेबै आ खोजै सिखा पहिला लग में छथिन बौआ तऽ बस ने सीख लेबै। उएह ने। हम केकरो बेटी पुतहु नंग जाइ छै चूल्हा नंग ओकरा एहिमे लए। क्रोम बजर के हमरा घर देख देख जा, हाय हाय, मोबाइल मोबाइल धर धर मोबाइल। देखिए एना कहीं लोग केलकै हन, हाँ? अरे, एना कहीं लोग केलकै हन। तोरा सब के अंगना हम जाइ छी। एक तोरा नंबर हम के जाइ ई छौ रे। ई भैया के शक्ति है, हम एक शक के सिखा मार दूंगा। नहीं। निकलो निकलो तुम। अब सिखा दिया अपने चलना, चला सिखा दिया मोबाइल। बात करती है बिना मतलब के अंगना घुस जाती है। हम ककरो अंगना जाते हैं? है है मोगिया, तुमको क्या क्या फिर? हाँ? हमरा मगज पर चढ़ि गेल, आब हमरा कुछ कनि चीर छाती तोड़ि दी। तोरे बनी उचित बात कहती है तब तुम बमकती है हम पे। हाँ? बेसी लबर लबर की ना पदे हम पकड़ के फोड़ देंगे। कोना छाना मन तक नहीं तुम घुसा सकती है। चले से भाग जाओ हम। लग में एलै हमरा कुछ सिखबै ला मोबाइल तऽ कहै छै हम भागि जेबै। अस्ते से करबै अहाँ यौ। एने एने सखी मर्दबा के बहु छोड़ि कऽ भागि जाइ। एने एने सखी के बहु छोड़ि कऽ भागि जाइ है। गेला कि नहि? मशीन तऽ देखै छह। गेला कि नहि गेला? जाती है। भागि देब। कोना छाड़ा मर्दावा नहीं अंगना में टपना चाहिए। देखो तो उचित बात कहे इसके लिए हमको। बजर खसौना करी फुटौना मुँह छुऔना मुँह फुलौना बेंग वाला मुँह वाला कहीं के गंजी माछ के नाक वाला कहीं के नहीं तऽ हमरा पर शक करतै। आय मन जे पीतल ने तऽ कहियो हम छोड़ि के भागि जेबै लैत रही। मारा भाई, ए दोस्त दोस्त, ए भाई किया काने छै रे भाई? कानू ने तऽ आंसू। की भेलौ? की भेलै? हाँ। ई ने उसकी की नहीं भेलै। मारा भाई, कोनो बात बुझबै तकर बादे ने हम कुछ कहब। गै बहु गे बहु। बहु गे बहु। ए भाई की भेलौ बहु के? बहु मरि गेलौ? चुना ला। अरे कह न, कह न यार, कह न, कह कह की कह। रे हमरे पड़ोस में एगो रहै छलै छौड़ा, बी ए पास केलकै। हाँ। देखे में हमरा से तऽ सुंदर छलै। सुंदर। हट्टा कट्टा लंबा गबरू जवान छलै। अच्छा। वएह छौड़ा से हमर कनिया वार्तालाप करैत रहलै, करैत रहलै। हाँ। आ देखी न होइते होइते प्यार में बदलि गेलै ओ छौड़ा, हमरा कनिया के लऽ के भागि गेलै। अरे भाई, तोरा कनिया के लऽ के ओ छौड़ा भागि गेलै? तोरी बहिनी, आई रो, तोरा कनिया के जे लऽ के भागि गेलौ, तू कहाँ छलही? रे हम तऽ खेती गृहस्थी करे वाला आदमी छी। हाँ। खेत में चलो काज करे चलो, आयर कोना बनावे चलो, इतने में भकनुआ आयल, हमरा कहलकै भैया हो तोर घर वाली भागि गेल। करे जा दूध डाल के फाटि गया। रो भाई, ओहो, एहिके मतलब ई अपना बहु पर ध्यान नहीं देलकै आ ई बगले वाला मोटरसाइकिल वाला के छौड़ा के साथे। सोहे ढील फड़ि जाए हाँ, तऽ काका। हमरा लग आयल करब। अच्छा ठीक छै। हाँ, कियाकि हमरा तऽ न बहु है न धी है, अकेले बैसल रहै छी कौआ काठी नहीं। बड़ ढील कोटैत रहे ताहि फुर्सत में दुआरे। रहै छी, सबटा ढील के हम जे बीछ देब। बीस बड़ हमरा कोटैत रहे, ई नींदो नहि होइत रहे, राइतो के कोटैत रहे, कनपट्टी सबमे घुमैत रहैया। की कहै छथिन, मिलै छै ना? ए बड़ी खूब मोट चमकुनिया मोट सब हाँ। चम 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 कऽ रहल हन। से कहथुन ना। लीख सब। कह दिया, कह दिया करी अइल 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 अइल। अखनो बुझियौ कि हमरा जे है एक गोट के ढील देखाई दै है का। से तऽ कते लूट छै हिनका ढीलता कऽ के आ हाँ कते मुरमुर उठे के म्या गे म्या। कह तऽ आ नहि जे हिनका से तऽ कहैत पूरा मुरी सोहरि जेतै ढील आ बुढ़िया जे रहै छलै हमर, हाँ। बेचारी के एक गोट के जे ढील हम बीच दै छलियै का। अच्छा। एक गोट के। आ, ताक ताक दे, ताक दे। आ, पकड़ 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 के आ हा हा हा। बुझियौ। पकड़ पकड़ ए, पकड़ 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 ए, पकड़ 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 एमहर एमहर एमहर, किधर, पकड़ किधर, पकड़ एमहर किधर, एमहर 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 किधर? एमहर एमहर एमहर, पकड़ो पकड़ो। हाँ। जोर से जोर से पकड़ो। धोली, ए, धोली, ए, धोली। ए, ए, आ आ। आ के दिया के आ हे आ ला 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 कते सोरै है ये। ला ला हे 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 हे। अहाँ के मौगी हे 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 कर कॉल कॉल तू ए पुरबा से तू ढील हेरा ले। आ- गे मौगी गे गे तोरा के कहल को तोरा? ऐसा कोन डर है या एकर से किया नहीं गे सकत? जुआन का रहे चाहे बुढ़वा रहे, मर्दाबा तो मर्दाबा है न गे। आ मर्दाबा से केना नहीं डर करी? हाँ तेने तोरा कहत रह छियौ अपना घर आंगन में रह। हाँ तोरा ढीले हर बाबा के चलो कोनो मौगी नंग चल जाए। रे बउआ। आई आई पुरवा नंग तू किया आइला? आई पुरवा बात पर तू उड़े हिनका छै में कोन दिक्कत है? हिनका में कोन दिक्कत छै? रे ये मल्ले- दिक्कत के दिक्कत है, ये एक लाइसेंस नंबर के फेल सत खेल रहा है। लाइसेंस फेल है हमर, कोई दिक्कत एक नहीं। नंबर के सत खेल रहा है। हाँ, तोरा पता छौ ए बुढ़वा के बारे में? कथी? हाँ, गे छह छह गो मौगी के साथे रहै छलै, एहि के चलते में एकर असली बहू मरि गेलै। हाँ? झूठे हाँ। कहै झूठे कहै है। आ सब मौगी छोड़ि छोड़ि के तकर बाद बाद में छोड़ि के चलि गेलै। अभी अकेला रनबा जकाँ बैठल रहै कर आ तकरा नंग तू आबै छै? आँय, तोरा ढीले हेरबाबै के अरे छलौ। तो हम ढीले तक तकबै के ना। चल तोरा ढीले हेरबाबै के छलौ तऽ बम्मापुर वाली लग चलि अरे जेतै। बम्मापुर वाली नहीं छै, नहीं हर गेल छै। गे एखनते तऽ हमरा कॉल पर मिलल, उएह तऽ सबटा बात कहलक तब हम एतऽ तक पहुँचलहुँ। रे बउआ रे, हम फुर्सते में रहै छी, हमरा कोनो काज नहीं रहै। चुप हे चुप चुप। बुझा खेल रहा बुढ़वा नहीं तऽ। पहले हम टीका वाली नहीं छियो, नहीं टिकबो भाग जेबो हम लग। नहीं हेबो तोरा पर हम। जे तोरा पर तऽ हम नहि टिकबौ। हाँ? बुझला कि नहि? अखन के हम तोरा बतबै छियौ, बाप के फोन कऽ के बजाबै छियौ आ तकर बाद सबटा बात कहै छियौ। हाँ? तू चल। ठीक है, हाँ हाँ हाँ। चल तू पहिले। हे आयल करब सबटा ढील लिख हम बीछ देब एक गोट का। हाँ आयल करब बुझियौ। Cut it. बाबूजी, हाँ। दाई के नीक जकाँ समझा देथिन, बुझा से तऽ हम देथिन। समझा देबे करबै। हाँ। नहीं समझेबै से नहीं नभान यौ। हाँ बाबूजी। बुझियथिन बाबूजी, दाई के तऽ गोर लागै पानी नहि देबो। के दैया के दैया। भाई नहीं छै, भाई नहीं खोलि सकै छी, यहाँ बनले रहै दियौ। बनने छै किया न बनवाइयो? की कहै बनने छै। हैं? पहिले की एने बात छै से बनने छै? एने आबू। इधर ई बेटी के संगमाउ नहीं हमरा कथी पर। ने चुप चुप आगे बहुत खराब बात हो जाता के। आ घरवाला से फालतू चलबै तऽ लड़ाई झगड़ा होबे ना करत, ताहि दुआरे दुनू प्राणी मिलजुल के रहू की हाँ बाबूजी? बढ़िया जकाँ समझा दथिन। हाँ समझा देलियै। गोर अहूँ लागै नीक जकाँ रहू, अहूँ घरवाली पर शक नहि करियौ। ऐसा नहि कि दोसरा से हंसले बसले ओकरे से फंसि जेतै। ठीक छै दाइ, जाइ छी की? चलत बाबूजी। एहन कहीं लोक भेलक हँ घरवाली पर विश्वास नहि करतै। सुनलियै ना कि हमरा किला भगा देलियै एकरा?